काम करैत करैत एकोटा ने देह के सखी रहै छै कन्या। कमटा काम रहै छै। अये कन्या छोटकी। हाँ भैया। कहली कि हम जाइ छी जजमान में, बुझलियै? तऽ जाथिन ने भैया। बियाह के दिन है उचारे के। तऽ कथी कहै छै? कह देली अहाँ जे सबके अंगना में डंडा कर डेढ़ डेढ़ घंटा दू दू घंटा बैठ कऽ अम्मा माय के खिस्सा करै छियै, केकरो अंगना में नहि जायल करियौ टोरा टप्पर में, बुझलियै? तऽ भैया तऽ लोक नहि आबै है लोकक अंगना, लोक नहि जेतै लोकक अंगना तऽ ककर अंगना जेतै? भूतक अंगना। इने आउ, हम समझा दै छी। काले इने आउ ने, हम समझा दै छी। तऽ समझाउथिन ने, कथी समझेबै? काल जेबै छलै हम 27 आग्रह के पूजा करा कऽ, से हमरा काकी कहलन गाछी में, आय बौआ उ जे दलानी पर एगो ने भीड़ के बात करथिन। मर्दावा सब बैठ कऽ मनसा सब ताश जुआ खेलै है, ओहिमे अहाँके भावो के की जरूरी है? जाका ही कोन, हाँ ई कोन आदत है, ई कोन आदत? हाँ? कोन आदत है? आँय? मर्दावा हँसी छिछिया नहि। नहीं करता, मौगी गाँव में गाँव में टोला टोला के नानी बनतै। अहे घर में रहबो तो कि पूरा गाँव के नानी हो गेलो, पूरा गाँव के नानी। एगो ने हट के बात करथिन भैया। हट के बात तऽ करथिन। सटिया आवे तब जे कहतो से कह के हमरा से मुंह लगैला तो देख लिया पाती पाती दा। ए क्या मुंह लगल छथिन? ई नहीं बुझो जे तो मर्दावा बम्बे में हो तो तू हिना खुला खुला हट के बात करथिन भैया। हट से के कह दै बात छी। करथिन। तऽ तऽ बाबो थौ भेसु तऽ करै कोनो छै। अथिये न है। तऽ थौ। हम भोगतान के बजै बोल छी बोले, ई आबै। बोले। अहे के कहे? कहलिन कनि हट के बात करू। के कहे पूरा गाँव में बौआइला से कह न। मन तऽ कराय सात गिरा के लाठी अखनी हम एक नहीं घुसा के एक निकाल देती। ए हम छोड़ देबै की? हम हाँ, छोड़ देबै। अहाँ अथी भेसुर के अथी सीमा जे तोड़ि देबै तऽ हमहूँ तोड़ि देब, से कहि दै छी। हमहूँ ओहिमे- पटकि देब उठा के। हे तो जान लियौ लाठी कमजोर है, ओहि दिन में ओहि में जे एक दिन ए, ना, हमर लाठी कमजोर, धो हमर लाठी खसा। कमजोर है। हैं? आँय? की? तू की अब जो है तो का खचार दे तू की? माय गे my, मार के गाय मार दे रे। आ गए माय गे, माय गे, माय गे, आ माय गे। भागो तो भागो रे, हमर माय बनला तो भागो। माय गे my. बजर का सामने चार चोरी के मार मार लग गए। दैया के दैया कना रहिए मैं घर में। माय गे। हाँ पंडित जी का घर यही है? हाँ। उसका यहाँ बेटा कहाँ है? यहाँ घर से पंडित। बेटा कहाँ है उसका? ओकर बेटा तो बाहर आ गेल है, वो हमर घर वाला छिए। उसके बेटा की बीवी कौन है? हम है। आप ही हो? आपके हाँ, नाम हम पे ही किस्त छी। फैल है, 3 किस्त फैल है। तो हम की करिए, हमर घर वाला तो बाहर रहे ना, पैसा कहाँ भेज ले? उससे हमको मतलब नहीं है, आपके नाम पे किस्त फैल है, आपको पैसा देना पड़ेगा। हमर भेसुरो नहीं है हमर घर में, हम अकेले छी घर में, हम कते से दू पैसा? वो हम नहीं जानते, हमको तो पैसा चाहिए क्योंकि 2 किस्त फेल हुआ था, हम एक बार और आए थे पर तुम लोग पे कोई प्रभाव नहीं पड़ा, इसलिए आप कुछ ना कुछ तो देना ही तो पड़ेगा। घर में रहेगा तब ना देगा। वो हम नहीं जानते, आप घर बेचिए कुछ भी बेचिए उससे हमको मतलब नहीं, हमको पैसा चाहिए। आना बिना करो। पैसा, बिना पैसा का आज हम नहीं जाएंगे। पैसा दीजिए या कोई चीज़ दीजिए। माय गे, की करिए, हमरा उठा के ले जाओ, चलो हमरे ले चलो, हम ही काम करब। वैसे नहीं, भी पैदा बात कते से गलत नहीं है, पर ले जाएंगे तो एक बात याद रखना, मेरे साथ रहना पड़ेगा हमेशा। आपके साथ ठीक है, आप रखिएगा ना अच्छे से हमको। पूरा दिन नहीं रखेंगे, जब तक पैसा रहेगा तब तक रखेंगे, तुम्हारा पैसा सच जाएगा छोड़ देंगे। चलो ठीक है, चलो। बीवी की तरह थोड़ा ना रखेंगे, पहले बता देते हैं, पैसा सधा तुम अपने घर हम अपने घर। ठीक है। मंजूर है? मंजूर है। चलो आओ मुझे आपके चलना। हेलो कन्या, हे लगा सटियाल कमाल जो लग रहा है सब बिछौना सा पंडित जी। के छी? गोर लागै छी। सदा खुशी रहू, सदा खुशी। कहलियै की बाजू। जे महीष हमर बियाल छी। हाँ, महीष। तऽ शुद्ध भऽ गेलै 11 दिन पर 12 दिन पर। हाँ। तऽ हमर साउस कहलथिन कि जे कनि पंडित जी के कहि दियौ, काल्हि दिन नीक छै सोमार। हाँ, काल्हि। तऽ पहिने पहिने जोरन पड़ै छै दूध में तऽ पंडित जी के खुआयल जाइ छै ना। हाँ, चूड़ा तऽ दऽ। आके खा लीती। हाँ। आ घर में कै आदमी छै तऽ पारस दऽ देब। नहीं देखो कन्या के हल्ला करै छै ने, नहीं उ। हे कन्या? हमर भाव ओ छोटका भाई। हे कन्या। पंडित जी, हाँ? अहाँ के भावो के तऽ देखलियै ग्रुप वाला संगे टेम्पू पर बैसल चलल जाय। ग्रुप वाला जोर? हाँ, ग्रुप उठाबै छी की? हे, रुक ला, पहला घर। जा, सही कहलियै, घरो में नहीं है। देखली पंडित जी। कते दिन पहले के बात है। ई, हम आबै छलियै ना? हाँ। ओहिसँ 10 मिनट पहिले चौक पर गेल छलियै या। टेम्पू पर ग्रुप बना दे। हमर का हम केना भेजबै? हम तऽ अपने के कोर्ट के रहब, कचहरी के रहब, थाना के रहब, पुलिस के रहब, हॉस्पिटल के रहब, चाहे कोनो काम रख बाहर भीतर के, हम अपने गेली ठेंगा ले कऽ पूरा काम निपटा कऽ हम चलल। हम कला कनिया बहुत हम देखली आ जाइत टेम्पू वाला के संगे पाजर में बैसल आ अथी टेम्पू पर उमके चलल जाइत रहल। हम की जाने गेली, हमरा तऽ भेल लोन तोन अहाँ पास करबबै छी बुझाइ अथी उठाबऽ वाला छी, ताहि दुआरे भाबो के पठेने छी। ता कहलियै आके केने अच्छा, जाउ। अथी कऽ लेबै की। ठीक छै। लोन तऽ हम पास अकाउंट पर पैसो नहि हमरा अयलै, तऽ ओ केना ग्रुप बना बना दू भेलै दुनूमे। आब एकरे कहल जाइ छै तिरिया।